सरस्वती कऽ के छलै ओ पहिल पोएट्री, हमर पहिल कविता। तऽ ताहिके बाद हमरो कनि अपना ऊपरमे घमण्ड भऽ गेल कि हमरा बड्ड नीक लिखा अबैए। आओर हम पापा कहलियनि, हमरा किछु नहि करबाक यऽ, टेंथके बाद हमरा एडिटर बनबाक यऽ। जे कॉलम्स वगैरहमे लिखै छै। पापा कहलखिन कि जे तोरा पास दुइएटा ऑप्शन छौ, या तऽ तू इंजीनियर बनबिही या तऽ डॉक्टर बनबिही। हम पहिले ई देखैत रहियै कि जे हम की करियै जाहिसँ हमरा अहाँ बढ़िआँ कही, समाज हमरा बढ़िआँ कहै। ओ सिर्फ सिर्फ हम बाजै एहि दुआरे छियै। सदगुरु कहै छथिन कि किया कि तोरा मोनमे ओ प्रश्न उठै छौ आओर हम ओ प्रश्नके उत्तर नहि दऽ रहल छी, हम ओ प्रश्नके खत्म कऽ रहल छी। तखन हमरा लागल कि तहन तऽ इहो बेकार छै कि जतेक कहलखिन तैयोमे बस ओ एकटा ऊपर ऊपरवला चीज छै। ओतऽ गुरु पूजा होइ छै। गुरु पूजाके बाद फेर जे साधना छै से होइ छै, 2 घंटा 2.5 घंटा करीब। ताहिके बाद फेर किछु अपन साधना रहै छै। 3 साढ़े 3 घंटा अहाँ साधना करियौ, ताहिके बाद फेर अहाँ जाइ छियै सेवाके लेल। सेवामे एहन माहौल क्रिएट कयल जाइ छै जे अहाँ हर लेवलसँ टूटि जाइ छी। जखन लोकके, जहन समाजके जे सबसँ प्रतिष्ठित आदमी, जे पैघ आदमी कोनो चीजके केनाइ स्टार्ट करै छथिन, तऽ समाजके लोअर तबकाके लोक सेहो स्टार्ट कऽ दै छथिन ताहिके बादसँ। योग के राजनीतिकरण पर की विचार है? योगके राजनीतिकरण, हम नहि कहि सकै छी कि योगमे कहियो राजनीतिकरण भऽ सकैए। ओना ई बहुत दुर्भाग्यके बात सेहो छै एक्चुअली कि एहि तरहक माहौल बनायल जा रहल छै कि एकटा खास कोनो पार्टी जे छै से योगके प्रमोट कऽ रहल छै। बट ई चीज नहि हेबाक चाही। अगर ई चीज भऽ रहल छै तऽ ओ गलत भऽ रहल छै।